आब अपना सब भजन संग्रह 24 निकालने छी। अपना हे मूल ढोका हो तिमीहरूको शिर उठाओ, हे प्राचीन ढोका हो शिर उठाओ र महिमाका महाराजा तीबाट प्रवेश गरून्। महिमाका ती महाराजा चाहिँ को हुनुहुन्छ? सर्वशक्तिमान परम प्रभु उहाँ नै महिमाका महाराजा हुनुहुन्छ। आमेन। इस शाम जे है से दाऊद लिखने है। आ हमरा के मालूम है कि इस शाम के 3 भाग में हम अहाँ बांट सकै छियै। आ ई शाम जे है हम अध्ययन कर रहल छलियै, एगो प्रचारक के सुनै छलियै, बहुतेक नीक से एहि शाम के मतलब लेखक जे दाऊद जे है से बहुतेक नीक से एकरा मतलब लिखने है, बहुतेक नीक से एकरा मतलब चित्रण कयने है। एकरा हम अहाँ मेसाइनिक शाम सेहो कह सकै छी, कैलाकि अंततः जे एगो अंतिम जे है अनंत के जे एगो महाराजा जे है से आवे वाला है। से बात दाऊद देख लेने है, से बात दाऊद के अनुभव भ गेल है, वही बात के दाऊद बुझ लेने है। लेकिन एहि के जब खंडन करबै तऽ 3 भाग में तऽ 1 आ 2 पद से परमेश्वर के है तऽ परमेश्वर सृष्टिकर्ता है, आ 3 से ल क परमेश्वर कतऽ है, कोन जगह में वास स्थान है ओकरा, कोन जगह में ओ रहै है, ताहि बात के देखा रहल है। आ 7 8 9 10 से ओहि परमेश्वर के जे आवे वाला फ्यूचर मतलब भविष्य के परमेश्वर के जे यहोवा एक दिन अपन बेटा के अपन जे परमेश्वर जे मतलब दोसर रूप रहे ओकर आवे वाला है उ महिमित राजा के पठेते से बात अब दाऊद चित्रण के रहल है। एक पद में कथी लिखायल है कि पृथ्वी र त्यसमा भएका जो जति छन् सबै परम प्रभुका हुन् र संसार र त्यसमा वास गर्नेहरू सबैका हुन्। ई सब जे जते चीज देखै छियै एहि के मतलब ई नहीं है कि सब चीज परमेश्वर है, लेकिन ऐसा ई चीज है कि सब चीज के बनिहार परमेश्वर है। एहि के अर्थ ई नहीं है कि परमेश्वर एहि सब चीज में है। जब हम अहाँ पढ़बै कि जो जति परम प्रभु का हुन् संसार र त्यसमा वास गर्नेहरू सबै उहाँकै हुन्, कोई कोई एकरा मिसअंडरस्टैंडिंग भ गेल है, ओकरा गलत बुझ लेने है, से सब चीज कथी है परमेश्वर के है, तो मतलब सब चीज में के है परमेश्वर है। बात बुझ रहल छियै? सब चीज में के है परमेश्वर है। नहीं हो प्रियो, सब चीज परमेश्वर के है, सब चीज परमेश्वर बनैने है। लेकिन 2 पद है से कथी कहि रहल है, किनभने उहाँले त्यसलाई समुद्रमाथि बसाल्नु भएको छ र पानीहरूको गहिराईमा त्यसलाई स्थापित गर्नुभएको छ। अय्या हम अहाँ समुद्र आ पानी के जे एगो इलस्ट्रेट जे देखै छियै तऽ कथी कहि रहल है दाऊद, देख रहल है जे परमेश्वर, हम अहाँ उत्पत्ति के पुस्तक 1 अध्याय के 1 पद में लिखे पढ़ल छी तऽ कथी पढ़ै छियै, आदि में परमेश्वर आकाश आ पृथ्वी के बनेलकै। लेकिन दोसर में पढ़ै छी, दोसर पद में पढ़ै छियै तऽ कथी है, कथी है से पृथ्वी आकार बिना के शून्य रहे। ओहि पर परमेश्वर पानी के ऊपर परमेश्वर के आत्मा कथी करैत रहे से ओकरा ओकरा पर परिक्रमा करैत रहे, ओकरा पर घूमैत रहे। परमेश्वर केना के बनेलकै एहि संसार, विकृति रहे भऽ गेलै संसार, मतलब आकार बिना के रहे ई संसार, मतलब केहन रहे से परमेश्वर ओकरा आकार दऽ देलकै, परमेश्वर ओकरा बना देलकै। पानी के जे जब जब देखै छियै तऽ कथी है कि ई एगो मतलब एकरा कथी कहै जे नहि नीक चित्रण में लाबऽ सकै छै, नहि नीक चीज देख सकै छै, ओकरा बिगाड़ऽ के पक्ष में है, ओकरा बिगाड़ि दैत रहे है। परमेश्वर की केलकै? ओकरा आकार देलकै। ई कयोटिक, ई विकृति, ई मतलब बिगड़ल एहि संसार के, बिगड़ल एहि पृथ्वी के परमेश्वर कथी केलकै? आकार देलकै। परमेश्वर कथी देलकै? आकार देलकै। उ के है? तो उ सृष्टिकर्ता परमेश्वर है। उ के है? तो सृष्टिकर्ता परमेश्वर है। उ आब ई हर सेक्शन, हर मतलब दाऊद जे हर एक बात जे कह रहल है, उ सब बात एगो अपने में एगो मतलब एगो बात कह रहल है, एगो अपने में एकरा कथी कहे है, एगो थॉट, एगो विचार अपने में खड़ा है। लेकिन 3 से लऽ कऽ जे 6 पद तक लऽ पढ़बै तऽ 3 अध्याय में, 3 पद में से एगो क्वेश्चन केने है दाऊद, प्रश्न केने है। ई प्रश्न केहन है? आब तो उ सृष्टिकर्ता परमेश्वर सब कुछ बना देलकै, उ सृष्टिकर्ता परमेश्वर एहि संसार के आकार बिना संसार के आकार दऽ देलकै, लेकिन उ परमेश्वर कतऽ है? तऽ ओहि ओहि मतलब परमेश्वर के डांडा, परमेश्वर के माउंट जायोन जे कहे है, सियोन जे कहे है, ओहि परमेश्वर के माउ मतलब ओहि ओहि पर्वत पर, ओहि पहाड़ पर, ओहि सियोन के पहाड़ पर के खड़ा भऽ सकैया, के जा सकैया, के ओहि पवित्र पवित्र परमेश्वर के उपस्थिति में के खड़ा भऽ सकैया? प्रिय हो, ई भजनकार बहुत एक नीक बात कहने है कि उत्तर दऽ देने है। हालेलुया, हालेलुया। ई उत्तर दऽ देने है, नहीं तो हम अहाँ ये बहुते किसिम के मतलब अपन मन ग्रंथि बात सब निकालने रहती, कहैत रहतियै कि एहन व्यक्ति जा सकैया, ओहन व्यक्ति जा सकैया जे परमेश्वर के खुश राखि सकैया, बहुते रंग के बात बाजऽ सकै छलै। लेकिन दाऊद कथी कहि रहल है कि जकर हाथ निर्दोष है आ जकर हृदय निर्मल है, जकर मन मूर्ति दिशा नहीं लागल है, जे झूठ गवाही नहीं दे है, जे झूठ गवाही नहीं खाए है। प्रिय हो, ई अचम्म के बात है। ई हाथ आ ई हृदय जे संपूर्ण होलनेस ऑफ शरीर, मतलब शरीर के संपूर्णता के बोध दे है। हम अहाँ अपन मन में सोचे छियै, हृदय में सोचे छियै, तीनों चीज पकड़ने हैं। हाथ शरीर के अंग के रूप में देखा रहल है, हृदय जे सेंटर मतलब सारे हृदय के जे मतलब शरीर के जे संपूर्ण जे केंद्र जे है से हृदय है, आ मन जे है से हमरा अहाँ के जे देखे छियै जे एहिमे प्राण है, एहिमे कथी है, इच्छा है, एहिमे और दू तीन गो चीज सब है, ताहि बात के देखा रहल है दाऊद। ई तीनों चीज ठीक होय पड़तै। हालेलुया। ई तीनों चीज ठीक होय पड़तै, ई तीनों चीज नीक होय पड़तै। अहाँ नहीं कह सकै छियै कि हम अपना मन से परम प्रभु के धन्यवाद दै छी, लेकिन ई हमर हाथ और चीज करे। हम अपन मन से मतलब और चीज के विचार करै छी, और चीज के सोचै छी, लेकिन हम अपन हृदय यीशु के देने छियै, प्रभु के देने छियै, अहाँ नहीं कहि सकै छी। अहाँ के तीनों चीज निर्दोष राखऽ पड़त, तीनों चीज निर्मल राखऽ पड़त, तीनों चीज से अहाँ मतलब अलग केना कऽ परमेश्वर जे एहि बिगड़ल संसार के एक पद में जे पढ़ै छियै, दू पद में पढ़ै छियै कि केना कऽ परमेश्वर ई बिग मतलब आकारहीन संसार के अलग कऽ देलकै, तेना तेनाहिते अहाँ के की करऽ पड़त? एहि संसार सँ अहाँ हमरा अलग होय पड़त। हालेलुया। हमरा अहाँ के अलग होय पड़त। ओहि पवित्र पर्वत में जाय के लागी, ओहि सियोन में जाय के लागी, ओहि परमेश्वर के पवित्र स्थान में जाय के लागी हमरा अहाँ के एहि आकारहीन संसार से हमरा अहाँ के अलग होय पड़त। हमरा अहाँ के अलग होय पड़त। जब हम अहाँ एना करै छियै, ताहि दुआरे कथी कहे, 6 पद कहे कि उहाँलाई खोज्ने पुस्ताका मानिसहरू यस्तै हुन्छन् जसले याकुबका परमेश्वर तपाईँको दर्शन खोज्दछ। कैला याकुब के बात अकेला कहलकै? कैला कि दाऊद कहि रहल है कि हम अहाँ ओकर चुनल व्यक्ति छी। हालेलुया। हम अहाँ ओकर चुनल व्यक्ति छी। जब हम अहाँ ओकर चुनल व्यक्ति छियै तऽ हम अहाँ कथी करबै? एहि आकारहीन संसारसँ, एहि विकृति संसारसँ, ई मतलब मतलब ई संसार जे परमेश्वर के खुश नहि करै है, ई संसार परमेश्वर दिस नहि घूमै है, ओहि संसारसँ हम अहाँ कथी करबै? हम अहाँ चुनल व्यक्ति छियै, हम अहाँ याकूब के वंश छियै। लेकिन 7 पद, हे मूल ढोका हो, तिमीहरूका शिर उठाओ, हे प्राचीन ढोका हो, उच्च हो, हे र महिमाका महाराजा तीबाट प्रवेश गरून्। ई परमेश्वर के जे प्राचीन ढोका है, ई दरवाजा है, ई मूल गेट जे है, ई मूल ढोका है, ऐसा के ओहिमे जाय सकैया। अहाँ सबके मोबाइल में देखैत होबै के कथी रहे है, ओहिमे फेस आईडी रहे है, फेस आईडी रहे है, हाथ के प्रिंट रहे है, फेस आईडी रहे है, पैटर्न रहे है। फेस आईडी अहाँ के मुंह देखेबते मात्र कथी हुए खुल जाए है, ओ कथी वजह है खुल जाए है। जैसे मोबाइल चलबै छी तकरा सबके मालूम हो कथी वजह है खुल जाए है। तेने जब ओहि परमेश्वर के ओहि ढोका ला जेबै, ओहि दरवाजा ला जेबै, तऽ महाराजा जे यीशु है ओकर मुंह देखते परमेश्वर ओहि ढोका के कथी करते खोल देते। हालेलुया, हालेलुया। कैला कि ओहि दरवाजा जरे, ओहि मूल ढोका जरे के आबि रहल है? महिमा के राजा आबि रहल है, महिमा के परमेश्वर, महिमा के महाराजा ओहि दऽ प्रवेश कर रहल है। जे लड़ाई परम प्रभु जो लड़ाई में पराक्रमी हुनुहुन्छ। हे मूल ढोका हो, तिमीहरू शिर उठाओ, हे प्राचीन ढोका हो, शिर उठाओ, महिमा का महाराजा तीबाट प्रवेश करू। आ उ महाराजा के है ओकर उत्तर सेहो दऽ रहल है। उ महाराजा सर्वशक्तिमान परम प्रभु है। आमेन। उ महाराजा के है? सर्वशक्तिमान परम प्रभु। उ महाराजा से लड़ाई करे वाला, बैटल मतलब उ जे राजा जे मतलब युद्ध करे वाला। हम अहाँ प्रस्थान के पुस्तक में देखे छियै कि परमेश्वर केना के अपन जाति के लोग लागी, अपन लोक के लागी एक पर से दोसर, एक पर से दोसर, एक पर से दोसर, मतलब हरेक लड़ाई लड़ैत गेलै, लड़ाई लड़ैत गेलै, लड़ाई लड़ैत गेलै, लेकिन उ परमेश्वर विजयी भऽ गेलै। आमेन। प्रिय हो, हम अहाँ महान परमेश्वर के ओकर लोक छी, हम अहाँ ओकर लोक छी। आउ ओहि परमेश्वर के भवन में प्रवेश करी, आउ ओहि परमेश्वर के घर में, ओहि पवित्र स्थान में जाइ छी तऽ हम अहाँ कथी करी? अपन हाथ के, अपन हृदय के, अपन मन के निर्मल बनाओ आ ओहि परमेश्वर के अपना सब गीत गाबि कऽ स्तुति करैत ओकरा भवन में अपना सब प्रवेश करी। आ अपना सब